धस इएह खेतमे काटब की कते कते घास भरल रहै छै कते दिन से खेतमे नहि काटै छै से आ जोतबो नहि करै है हरबा सब काटि लै छै घास गायो तऽ खेत खेतो रसे रसे छिल हाथ नहि काटि लिह अखनी तोरो के काटल नहि है जरा खुरपी दे घास कर ले तब चलि जा देखै छी ने सब सुतल बैठल रहै छै कोइ काम कर छै सबटा हमरा कपार खाइ छै सब ई लॉकडाउन के कारण सब सुतले बैठल रहै छै सब कहै छै हमरा वायरस लागि जायत तऽ हमरा वायरस लागि जायत कोइ घासो तासो नहि काटि लाबै आब गाय बियाल छै तऽ बियाल गायके छोड़ि देबै केना कऽ छोड़लो जेतै ताहि दुआरे कहलियै चल दुनू मजदूर काटि लेबै आ चलि एबै देखै छी कोइ नहि काम करै हइ घरोमे काम करनाइ होतै हँ ताहि दुआरे कहलियै चल करि लेबै आ चलि जायब की करबै दुःख पड़ि गेल हमरे अपना घरमे कहियो करै नहि छलियै आब तऽ करऽ पड़ैए नहि करबै सेहो नहि होइ छै करै छियै सेहो नहि होइ छै एंट्री करा ने कहबो करबै कते दिन से नहि भेट केने छियै चल चलता घास काटै छी बड़ घास काटै छियै की करबै घास नहि काटबै तऽ केना करबै लव मोन कर लगै है की लव करलियै हमरा जरे बियाह भैया जरे केना करि लेलियै आब की करबै हमर मतारी बाप करि देलकै तऽ आब करि लेलियै छोड़ि के चलि गेली लेकिन नहि नीक भेल केना कऽ नहि नीक भेल अपन भोजे वाला छलै ए नहि केना नीक भेलै लव हम करै छलियै आ छोड़ि के चलि गेली तऽ केना नीक भेलै आब की करबै आब करि देलकै तऽ आब कहलियै आब मतारी बाप आमके तऽ देख लेलियै आब जाइए आम दिसन कने देखबै आम ताम फड़ल छै कि नहि जाइ छियै देखै तोरीमे आम तऽ फड़ल छै तोरा सबके छै बौआ रे बाबा गौ हँ बौआ यौ बेटा यौ ई बाबू बैठू बैठू बाबा यौ बाबा बैठू तोरो कने के भौजी कनिया जरे बहुरिया गप कर लै देखल नहि जाइ छौ नहि कने भौजी जरे गप कर लै छियै। कथी गप करै छी तोरा से नहि यहाँ गप करै छलियै कोरोना मे कहै छै हटि हटि के बैठेला तोरो 3 फीट के दूरी में छै बाबा तोरो के देखी तऽ दुनू टा बुढ़बा हमरा के छोड़ा के सही देलियै समझावे समझावे घरो में बेकार माथा खा ले छौ तोरो के खाइ तो खमन थारी लगे में बैठ के खाइ छौ 6 फीट के दूरी में थारी राखते तब ने खेते ना अब लगे में थारी धर। ठीके छै तू कथी लए नहि करै छी तर बाबा के तरह चिड़ै करके चल घूमे फिरे बाबा। ला ओकरा देखल नहि जाइ छै तोरा की केना बियाह करि लेबी नहि हेतै तेहन गप नहि बजलै बाबा लाज भऽ जाइ छै फिर कथी के लाज हेतौ जहना बात करै छी गाछी वृक्षी में लाज नहि छै तोरा सब आब की करै छी अब लाज शरम नहि छै कनिया बाबा। बहुरिया बैठल रहै छै बाबा लाज शरम जे हेतै बाबा अन्ना नहि लाठी नहि यूज करू ना बाबा कहियो भागै छै अनाउंस नहि करू ना बाबा यौ बाबा बाबा बाप नहि मारू ने यौ यौ बाबा यौ यौ बाबा चलू अहूँ के मिला जाओ कहियो से नियो देबै तऽ नहि हे हमरा संग मे यौ कुछो बाबा नहि यौ दियौ ने बाबा तऽ खैनी हुनके भेजती डरे हेतै डरे छै कारण खैनी बाबा बाबा भागला कि नहि भागला कि नहि जाइ छी बाबा बाबा मोच पे गेल छौ बाबा मोच पे गेल छौ यौ बाबा यौ बाबा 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 सार सब भागलै मोर कनिया अहाँके बुते नहि भागै छल हम तऽ भगेबे नहि करली उ हमरा भौजी भौजी कहलकै तऽ हम कहलियै कोनो दियो रहतै गाम के ताहि दुआरे हम नहि भगेलियै हम उ बोलल एक नंबर के गज पिया भंग पिया छै ओकरा भगबै के चाही बाप माता ओकर नहि हटै छै आ हमरा की था से उ लफल उच्चा है नहि तऽ हम तऽ बजबो नहि करती तऽ ठीके छै आम ताम देखिए छोड़ा सबके आबऽ नहि दिअ आब हेतै आम तऽ देखलियै अखनी तऽ ककरो नहि देखलियै तोड़े तऽ ताहि दुआरे तऽ हम ओहि गाछिए तरमे घास काटब घास भऽ गेलै कि छेबे काटै लए काटि के आबियौ ढकिया तऽ भरि गेलै कनि आओर काटि लै छी तऽ हम आबै छी अहाँ ताले बुढ़बा सुनै छियै हँ हम तऽ ई घास काटि लै छियै एहिमे अहाँ काल्हि खिना कुर्थी बुनि देब एहि कोन कुर्थीके मौसम है कुर्थी बुनल जेतै तऽ कथी बुनै है घास काटि के गरमा रोपि देबै गरमा रोपि तऽ रोपि देब लिए ठीके छै जाइ छियै जाओ हाँ बस भऽ गेलै हाँ बुढ़बो के पठाइए देलियै आ माँ अखनी कोइ नहि तोड़े ला आबै छै चल आब अपनो के घास भऽ गेलै चल गया अपनो के घर चलि जाब आब चल भेलै घास चल चल भऽ गेलै घास आब काटि आब पकड़ा।